हेलो जीजाजी। हाँ हाँ कहियो कहियो। कहलियै जीजाजी कतऽ छी अहाँ? दीदियो छै हमर। हाँ हाँ से तऽ छै बगले में, कोनो बात? कहलियै जीजाजी दीदी लग से तनका हटू ना, साइड में जाओ ना, कुछ पर्सनल बात बतियाए के छै यहाँ से। एक मिनट लाइने पर रहो, लाइने पर। केना कहि दियै कि अखरे बहिन के फोन छै, हाँ ई बात कहबै तऽ मोबाइल छीन लेतै। कहलहुँ भैरव सर के कंपनी से फोन आयल छै, कनी बात करे ला चाहे छै पर्सनल। अरे ठिठिया के कोन बात है, जाके काते बतिया लियै गोरे। हाँ जाइ छै काते में बतिया ले। हाँ कात में चलि एलहुँ साली जी, बाजू ना की बात? कहलो जीजाजी केहन से बियाह करा देली हमरा, ई मौगी आबा अपने से खाना पीना बनाबैत रहै छै, हमरा देखे नहीं चाहैत रहै छै, घर से बेलगा दैत रहे हमरा जीजाजी। बड़ दुख काटै छी हम, बड़ दुख काटै छी। नहीं कानू साली जी, यहाँ नहीं कानू। अरे वो चोटा के तत जूता मारबै, तत जूता मारबै कि ऊपर से नीचा तक फाड़ि देबै हम तो। हाँ हाँ ये 10 साल 12 साल अहाँ हमरा ओतऽ रहलहुँ, कहियो आँखि में आंसू आबै देलहुँ? आ वो चोटा यहाँ के दुख दैया, वो कहाँ या? ओकरा फोन दियौ तो वहाँ। ठीक छै जीजाजी, दै छै फोन। ये लिया फोन, गप करियौ। किसका फोन है? जीजाजी का फोन छै, लिउ। ले के फेंक दिना मोबाइल। हां एना केना फेंक देबै? चुपचाप नहीं करेंगे बात इससे। किया ना बात करबै जीजाजी से? नहीं से नहीं बात करेंगे। एक बाप का बेटा छी तो जीजाजी से बात कर दो। कखनो न कर सकते हैं बात, आप करिए बात, हम नहीं कर सकते हैं। डर लगिया, डर लगिया हमारे जीजा से बात करे में? काहे हम बात करेंगे? हाय हमरा से क्या बतियाएगा? शादी विवाह था, अगुआ था, शादी विवाह करा के हो गया है, एमे क्या हम बात है? हमको मालिक हो गया हमरा कोई के डर लगे छै बात करे में, डर लगे छै। हमरा क्या डर लगा है? हमको बेटा ठीक कर लेगा। तो चुपचाप गप कर ले। ठीक है करते हैं, क्या खाता है? हेलो सारू यो, हमरा कन्या के मोबाइल पर क्या फोन कर ले यो? तुमको इतना जूता मारेंगे चोटा, इतना जूता मारेंगे कि एक भी जूता नीचा नहीं गिरने देंगे। आइयो केकर फोन छै ई? फट जाओ ना तुम घर में खाना बनाओ। केकरा फोन है, केकर फोन है करना लगता है। जाओ। ओहो बोझ लगै छी यो, बुझै छी कि अरे जाते हो कि नहीं जाते हो? ए चोटा क्या समझता है रे तू? हमारा साले जी को तुम रुलाएगा रे? हैं हमारा साले जी को दुख देगा तू? रे चोटा तुमको छोड़ेंगे नहीं, हम आएंगे तो पाती पाती दाग देंगे। हैं हमको आने में 2 मिनट भी नहीं लगेगा, आ जाएंगे वहां पर छल्ली छल्ली गोली से कर देंगे, समझा कि नहीं? आ जाइए फटछा लीजिए, एक बाप के बेटा है तो आके फटछा लीजिए। कितना देता है बंदूक आया नहीं ऐसे है, हमको कमजोर बुझ रहे हैं, पाती पाती दाग देंगे हम। जाते भाई पाए बना है तो जाते बुझते हैं, आपको खाना खानी खरीद लेंगे, क्या बुझ रहे हैं? आइए ना फटिया लीजिएगा। ठीक है ठीक है, हम वहीं पे आ रहे हैं, आ रहे हैं वहीं पे। एक बाप का बेटा होगा ना तो तुम वहीं पे रहना, वहीं पे रहना बेटा। 10 आदमी का तुम इकट्ठा करके रख लेना, लेकिन किसी को इलाका रहेगा धमाका हमरे होगा रे, हमरे होगा। ठीक है हम आ रहे हैं, रख ये। अरे सुनो, खाना मेरा नहीं बनाना है, हम जा रहे हैं, जा रहे हैं अर्जेंट काम। कहाँ जा छै यो? तखन से हमरा बहिन से बतिया रहल छी, आ हम जे पूछै छी त हमरा नहीं बतबै छी। घर हमर, खानदान हमर, बहिन हमर, आ यहाँ किया बतियाबै? हम किया नहीं बतियाबै? आ एहन केतना दिन अहाँ बात करियै, आ हम जे अहाँ से पूछै छी त सोझे बात के धक्का चापि दै छी। आ हमरा एको बेर नहीं कहै छियै जे तोहर बहिन फोन कइले हो। आ एतबे बात। अरे सीरियस मैटर है बाबा, सीरियस मैटर है, इसीलिए ना हम बात कर रहे थे एकांत में। आ ये कथी सीरियस मैटर है? आ सीरियस मैटर है त हमर बहिन त हमरा कह सकैय नै कि दीदी तेल न है, नून न है, हल्दी न है, मिरचाई न है, कि अहाँ के कथी ला कहत? आ तुमको क्या लग रहा है? तुमको क्या लग रहा है? तुम्हारे बहन से फंसे हैं हम, फंसे हैं रे। आ तुमको क्या लग रहा है? ए चोरबा तोरा मनमा में खोट छौ। हम त वही दिन हम उधर गैस बंद करने के लिए, तभी हम चल रहे हैं। निकल गेलै कि कहीं मौगी ने हमरा साथे चल जाए। रे मर्दाबा हम छोड़े वाले छियौ, आ रहल छौ न तोरा पीछे पीछे। जय भवानी हिरवा, सरिया के जो नाव के पोखर में से अलगा के ओहि पर चढ़ के आ जाय छलक छौ गोली 17 गो गोली है तू। आ तकर बाद और आदमी के खबर को दिए तू, कम से कम 25 आदमी के खबर को दिए तू। आ गोली चलते छला छल गोली चलते हमर 7 बजे चले लगेलक हन। आ तकरा देखा दै छियै हम, ई के बुझि रहल छै? हम गरीबो छी, बंदूक में कखनो हम आगे छी। हमारा बजे दरभंगा जिला घर है, हमको कथी के डर है? देखू साहिब, अहाँ जे बात कहलियै ओहि बात पर हम अटिल छी। 500 रुपया एगो दारू बोतल, हाँ हाँ। वो हम दै ला तैयारे छी, लेकिन एकटा बात गाँव आबि गेलियै, गाँव आबि गेलियै हन। देखियौ जहाँ पर हम जा रहल छियै तहाँ पर सिचुएशन बहुत ओझरायल छै, बुझलियै? हमर सारू छै हरमोट। देखियौ ओकरा सबके पहिलिए से शुरुए से ओकर बाप दादा सब गोली बंदूक से खेलल है, लाठी सोटा से खेलल छै। आ हम छी निहत्था। आइ देखियौ गोलिए उचलेतै, लाठिए भाँजतै, आ हमरा जे लागि जायत तऽ हम तऽ मारल जायब। बहू के एकलौता स्या छी हम अपने। यो सरकार अहाँ सबके हम लऽ जाइ छी। देखू गौर से सुन लो है, अहाँ सबके एहि दुआरे लऽ जाइ छी, ओतऽ जे अगर गोली के सिचुएशन चललै आ या फट्ठा चललै तऽ यहाँ हे अहाँ दुनू हमरा जान बचा दे, जान बचा दे, कियाकि हम दौड़ैमे नहि सकै छी। अगर जे फट्ठा मारतै या गोलिए चलेतै तऽ हम दौड़ नहि पायब। ताहि दुआरे अहाँ दुनू हमरा लऽ के पड़ब। अहाँ चिंता नहि करू यौ, अहाँ के लऽ के भागब किया? अगर गोली फट्टा चलतै देखै छियै जराट तेहन जराट मारबै ओते पे पार देबै सार के हम। हे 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 हे, रिश्ता के बचा के हमरा लऽ के चल गया, बुझलियै? हमरा साइड के एके गो स्या उ सारू छै, आ ओकरा जे मारि देबै तऽ हमर साइड तऽ मसमात भऽ जेतै, ताहि दुआरे ओकरा बचा लेबै रिश्ता के। अच्छा ठीक छै, चलू जे जे यहाँ कहलहुँ हन सएह करब अहाँ। ठीक है, अहाँ के बात चलू। ई साला अतै बनाए है, आएगा आ सीधे 6 गो गोली मार देंगे। साथियों अटेंशन, पहले हथियार छीन लो, हथियार छीनो। इसको लाइट लगा के गुड़का दो, गुड़का दो। आय सारू तू मगर नीक दे करे छियै। गुड़का आय पटको पटको इसको के बचा पटको, हम तो बेटा पटको इसको। देखी ले इसको इधर इधर। ना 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 गोली साली जी कुर्सी लाओ। यो साहब कुर्सी लाओ। यो साहब की करल है? लिए तो इसका टांगली धर के फाड़ देते हैं। नहीं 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 नहीं, अभी गोली नहीं मगर नीक ना करे छियै। चुप। क्या नीक करते हैं क्या खराब करते हैं, हम करते हैं ना। गमछा उठा के लाओ। दो आदमी की किया बुला के आने हैं। साथियों इसको बैठाओ, बैठाओ कदमों में, कदमों में बैठाओ। अरे छोटा तुमको क्या है इरादा, क्या मन में है? तुम मेरे साली को इतना काहे दुख देती हो, काहे देती हो? हम देते हैं दुख है, मारेंगे सोधे फच्चा उड़ा एक लाइट एक के बात में सकते आप। मुंह लगाएगा रे, मुंह लगाएगा। के लेके आए हैं हमको, हमको भी पागल बना दिया है, पागल। ते हथियार उठाए हैं। अरे पागल काहे बना दिया है तुमको? काहे बना दिया है? कहेगा तो मुझे पैर पकड़ के घिसक जाएगा रोड पर से। क्या बात है, खुल के आज कहिए। क्या बात? पैर के नीचे से जमीन काहे खिसकेगा, आखिर कौन बात है? बताइए आपको। हाँ बताओ, आइए बताते हैं, जनाइए सारा बात आपको हम कहते हैं। बस क्या बात है, क्या बात है, क्या बात है? हाँ, आज खुल के कहिए। आप लोगों का हम क्या कहे हैं? हमको शादी के 4 महीना हुआ था है? हम डॉक्टर से जजवाए तो बोला डॉक्टर साहब 8 महीना का बच्चा है, ये सब होना चाहिए। अरे तोरी के दोस्त। हाँ दोस्त, 4 महीना बियाह के भेल छले आ 8 महीना के पेट में बच्चा कता से चले ले रे? तो क्या किया उस बच्चा को? हॉस्पिटल में जाकर हम सफाइया करवा दिए। अरे तोरी के सफाइया करवा दिए? तो क्या करेंगे, सफाइया हम करवाएंगे तो गाँव घर में चलते हैं कि बुड़बक हमको बनाता कि नहीं बनाता। साहेब तो ये बात पता लगती रहा ना कि उ धिया पुता के कर छेले, इसीलिए हम साहब से पूछ रहे हैं। अरे हम शादी यही करवाया था, सबसे अगुआ यह है। अरे अगुआ के जरूर मालूम होते है साहेब यो, तब तो अहाँ के पूरा जानकारी होत कि एकरा कन्या के धिया पुता कहाँ से एलै। अरे हमको काहे जानकारी रहेगा रे, अगुआ के ये सब बात जानकारी रहता है। तुम सब काहे खोदता है बात की? हे सारू, हमको बेटा पागल नहीं बनाइए। आप बताइए कक्कर वाला है कि नहीं है? है। हाँ साहब बजियो बजियो। अरे हमको कैसे पता रहेगा, खाली बोलते हो। ठीक है तो अहाँ के नहीं पता है तो जरूर का कनिया के पता है कि पेट में का। अरे छोड़िए ना मैटर के का है। अरे पॉइंट वाला बात है, हम सब धर्म के ओर चल छिए बुझलिए, हमहू सब गुंडा छिए लेकिन ओहन काज नहीं कर छिए। जरा आइए साइड में आइए। अरे तुम हट के बात करो, हट के बात करो। आप हट सकते हैं, अंठिया आदमी पूछेगा, आप न पूछ सकते हैं तो अब आपको विश्वास होगा कक्कर वाला है कि नहीं है। इधर आइए, बैठिए बैठिए। लाज शर्म नहीं तुमको हो रहा है? हाँ बेचारा तुम्हारा घर वाला कुआथे मर रहा है। ये पहले बताओ 4 महीना बियाह के हुआ था आ 8 महीना का धिया पुता कहाँ से हो गया तुमको पेट में? कहलियो चश्मा वाला मर्दावा नहीं बैठल छे वो है। टीका वाला मर्दावा बैठा वो है? हां वो है टीका वाला, गुबर गुबर टोके छी से। तो तोरी के देखे में लगे भल आदमी, अंदर से ते गंदा छे। तो भाई साहब हाँ। पता लगलै यो? हां यो पता लग गेल हन कि उ धिया पुता केकर छेलै। ककर बतेला? अहाँ के सारू के। अरे तोरी के हमर सारू के जाउ सारू इहा सब करै छै यौ। है पता लगलै हन हे वाला छै, है इहा सब करै छै, कनियो लाज नै भेलियौ। हर मुंह क्या देख रहे हो, मारे सालों को। अरे छोड़, अरे पैसा हम तुमको दिए हैं, अब तुम ही हमको छिनार वाला काज करै छी। देखे में सुधा बुधा चोर छिनार वाला काज करै। छोड़ दे तोरा किया दया आबै छौ? जा है की बुझै छी, इतना दिन में आज घला फूटा है, है आज भाज लगा है, है हमको तो पता हो नहीं देते थे। अनाना है, है हम डॉक्टर से देखवाए तब हमको पता लगा है। बाबू हो, बाप रे बाप रे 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 चट्टा, तुम लोगों को पैसा दिया हूँ उनको पीटने के लिए। अरे पैसा दिया तो खरीद थोड़े लिए हो तुम, हमको करते हो पाप और उस बच्चे को बाप बना था। हर हर महादेव करते हो, धर्म की ओर जाते हो। मार मार। अरे माता जी आप हतिये पहले। माता जी नहीं, हम एकर बहू छियै। अरे तोरी के अहाँ एकर बहू छियै? हाँ। अरे हमरा लगल कि अहाँ एकर my छियै। आय छोटा आय, क्या अनाप शनाप बात बोल रहा है रे तू? ये तो सब कनिया भराओ पहले तो बतबै छी अहाँ के सारा बात। की भेलै हन हमरा कहै छी? अहाँ के घर वाला हमरा कनिया के बच्चा को देलकी। है केहन बात बजै छी, अल्लाह शरम नहि होइया तनको। हमर घर ला यार मोरा के लगैया त की बुझै छियै? त एहि दुआरे देबै त ओकरा मारै छै। ये गुबुर गुबुर जे ताकै छी जे पाहुन कथि कहै छै जे? सही बात कहै छै जीजाजी, तोरा कहै छलु नहि कहेला, ओहि दुआरे नहि कहलियौ। गे मैया गे मैया गे, हम नहि जानलियै ई बाजार खसुआ हमरा संगे आ दगाबाजी करै छै गे। इसको साथ क्या करे जाए? मार दे बाजार खसुआ के। अरे देखी तोरा देखलौ त से छगै, जे हमरा मार देते तो तू मसमात बन जबी। रे ओनहै तो हमरा या तोरा साथे नहीं रहे के है रे। अब हमरा नीक साई मिलतै ना त हम ओकरा संगे चले जबौ रे। अरे तोरी के एकरा अगर नीक साई मिलतै त ई चल जेतै। एना कर छी हम पूछ के देखै छियै। हेलो अहाँ हमरा साथे चले ला तैयार छियै? एहन एहन मनसा के साथे रहे से नीक है कि हम चोरे बनोर के संगे रहब। कहलब कि बंदूक में गोली है कि ना? हां बंदूक में गोली छै, लूट के लेबै कूट के खेबै। हे हे बंदूक ला, हमरा दादा वाला बंदूक है। कत छोड़ दे रिश्ता है त फरियाद ली वाला बंदूक ला लड़ाई कर छै। कत बंदूक छोड़ बजाइयो रे दोस्त बाबा। ये छोड़ू ना बंदूक, चलू ना अपना सब दुनु प्राणी कमाबे खटाबे खाबे रहम। चल अच्छा जाने के लिए तैयार है? हाँ। तो चलिए ना आप ले चलते हैं। चलो पिया साहब जब आओ गए ये कत जाय छै गए चोरबा साथे गए गाओ। अरे साला रे, आप तो ऊ बेल चटा तो आपको रखेगा नहीं, तो आपका जो इजाजत मिलेगा तो हम आपको रखने के लिए तैयार है। तुरी के नमगोरहा हमरा बहू के पटिया रहल छै। हाय सारू में के छोड़लक आ दोसर साथे साथ घाट करैया। हाय चले तो चलो। अरे चला रे रे छोड़ना की। अरे हटो हमर बहू के रे रे ये चोरबा साथे ये यौ सारू यौ सारू हमरा बहू के कतौ लग रे। जेहने करा देने छलो ओकरे रखतौ ना। हाँ यो लोग फूटल ढोल के छड़ा के बजबै है कि नहीं बजबै है? से त बजबै छै। आ एक रति बच्चा भ गेलै तै ला ढंढोरा पीट देलियै। आ यहाँ के खातिर देखियौ त हमरो बहू के ल के चलि गेलै दुनू गुंडा। पहिले अहाँ नहि ने कहलियै से हमर वाला ये है तो न हम खाइयो दितियै। अगर जो हम बता देन रहे तुम तहन त बियाहो नहीं करतौ वहाँ। हम तो सोचलिए कि कहीं तो क क यहाँ के कपार में सट देब, भले बच्चा केकरो वाला रहे लेकिन बाबू अहें के कहता। आई देखियो तो उया के नतीजा भेलै। सही कहै छै लोग कि बुरा काम के बुरा नतीजा होइ छै। आई देखियो बुरा काज के लिए आई हमरो बहू के लऽ कऽ गुंडा चलि गेल, अहाँके बहू के लऽ कऽ चलि गेल। आब दुनू सारू मिल के ररुआ बनि के घुमैत रहू।